के तऽ मरि कऽ उठेने छियै गो लदी नाल दका कऽ बस हमरे लग दाल जमा केले छी के हे राम खेलना ओकरा जान के खेला के लिया अरे नहीं चलो चलो आज खेल लै छै 500 टका काटि लिया हमरे महीना में सब पैसा का हमरे महीना वाला पैसा काटि लिया 500 जेसीबी लागा एगो नीक नीक कॉमेडी वीडियो देखबाक लेल अहाँके अपन चैनल मैथिली ढोलहा के ललका बटन दबा के सब्सक्राइब करू और हाँ, घंटी के निशान दबेनाइ नहि बिसरब। कहलियै एकटा लैद बनेबै जेना दुनियामे कंकड़ चुनि चुनि कहै छै एकटा गाबने छै भजन जे महल बनेलहुँ सभटा हम माटि काटै छै ट्रैक्टरमे ओहिमे सँ छाँटि छाँटि कऽ गिट्टी पत्थर राखै छी आ कहै छै ट्रैक्टर फँसा देल केना करबै की करबै हम दुनियामे हौ बाप कोन ई ड्राइवर हम राखि लेलियै राम खेलना महंग हीरो एहन हीरो ड्राइवर मालिक के कखनो मालिक नहि बुझै छै दुनिया कते कर्जा ऋण के कहब एकटा ट्रैक्टर लेलू कहलियै जे बाघ साथ देतै तऽ ई सब बहुत बात करबै आ से ट्रैक्टर लए जा कऽ नदीमे कऽ ढुका देने छै कहै छै बहरेबे नहि करै छौ आब कहब केना करबै की करबै ककरा कहबै की कहबै हीरो ड्राइवर हीरो ड्राइवर हे भगवान आब जब हम ककरो लग जेबो करबै तऽ की कहतै हेरो कोने छी रे कम से कम हेरो ट्रैक्टर के ऊपर करा के जेसीबी लाइव के ऊपर न कर रे भगवान दुख दुनिया में कहै छियै जे हम ऊपर माथा जेबै आदमी जे तोरा गलत पकड़ा जेतै ने तऽ निश्चय माथा गाड़ने चलि जेतै कहलकै राम खेलना ड्राइवर बहुत बड़का ड्राइवर छै बुझा न सुझा लगलियै ना जा गाड़ी मालिक रहियै ले जाके कहलियै रो गाड़ी तऽ आब ले लेलियै आ गाड़ी चलबै वाला तऽ भेटबे नहि करै कहलकै गौ हम बड़ी नीक गाड़ी चलबै छी काका बड़ी नीक हमरा अथियो लाइसेंसो या फल्लो चिल्लो हम बुझै नहि छलियै आ ओहिमे नहरमे जाकऽ माटि काटै छलियै गाड़ीके फँसा देलकै कहै आब हेबे नहि करतौ आब हमरा 14-15 लाख टका ओहि नहरमे डूबतै की की करतै गो बाबू हम तऽ हेड पेल कए कऽ मरि जेबै गो ट्रैक्टरे नहि तऽ दुनियामे हम की करबै गो जे जे हम नहर जाइ छियै तैयो देखऽ तऽ पड़तै सम्पत्ति 15 लाख डूबल जाइ छै गो कठिन बुढ़बक आदमी एक गाड़ी फसे वाला रहे हजार टा गाड़ी चलै छै आ एहन के गाड़ी नया गाड़ी के एहन के जोतै छ नहि निकले वाला छलै तऽ तोर के बुझै छिकै तोर के ड्राइवर भेलियै हम छियै हीरो ड्राइवर हमरा मन हेतै तऽ डायरेक्ट चढ़ा सकै छियै ने रे ओ अपन एहिठाम हाथ हजार टा गाड़ी चढ़ै छै हम हम हमरा हम ड्राइवर लगै छै हम ठेकेदार हमही छियै काम या आना के रोकि देबही तऽ काम कहिया हेतै आँय? जोरे कते जोरे कहिया काम कर छै? रहे नहर में माटि कटबै छी आ बोलो साहब बड़ी बात सुना रहे, ड्राइवर। फोन यहाँ फकटिया बात द्वार के छी रोड ई ट्रैक्टर छियै ककर हो बामा दहिना के ट्रैक्टर खेल ककर छियै? छियै हम ककरा से बात करबै ट्रैक्टर वाला के फोन दसना के छियै ट्रैक्टर दसना के ई एहिना फंसे वाला छै देखत कते गाड़ी चलै छै फोन करै छै मालिक के ट्रैक्टर वाला के फोन लगबो नंबर नंबर दा नंबर नंबर ट्रैक्टर वाला के बोली नहीं बढ़े तो हमरा लग ओना ट्रैक्टर वाला के बोलबो ना ओकरा ये काम करे ला लाइक दै छियै ने थुल सिना पेंटे में धोतिए में पेशाब कए नहीं ट्रैक्टर वाला के बोलबो ओते हम अहीं रहबै कि अहाँके ट्रैक्टरे वाला मालिके रहत ठेकेदार के ठेकेदार के की समझै छ के बने ठेकेदार के समझै छै ठेकेदार बनेलको के तोरा ठेकेदार के बनल सरकार के लाइसेंस छै हमरा लग। लाइसेंस? लाइसेंस लए के चलै छी ओना तू नहि। जाके लाइसेंस लए लै छी आ ठिकेदार बनै छी। गाड़ी हो, फंसा फोन देबै लगाबै ने हो। निकोट ठाम फोन गाड़ी लगाबै ने। फंसतै। एहिटा तऽ अतेक ड्राइवर छै ए, तऽ चुप कहबै रह। ठाढ़े जाइ छै। बड़ा बजै छी हँ। ठिकेदार अभी तू दिगर दुनिया हमर ठिकेदार नहि छी, दसमा के ठिकेदार। सर, छोड़ि दियौ, देखियौ ने। हमे हीरो गुरुजी छियै। लव, हम बात करै छी, लव। हेलो हेलो हेलो, गप करै छी हम। हेलो। हेलो। आ, मालिक हो। आ की भेलो? ए, बड़ी जुलुम भए गेलो एकदम। नहि ट्रैक्टर फसल रहो अथी नहर मे। हँ। अरे एकदम उड़े गेलो भाई। बाबू पैरा उड़ का दली नहर में। ए तेरी में तो बाते ने बुझै छै, हमर में कोन गलती छौ? एगो 1,15,000 टका ट्रैक्टर पर लगल छै आ तहु 12,000 तू हुलका देली नहर। उड़के आनै देलियै, अपने चलि गेलै ससरि गेल। दोसर ट्रैक्टर चलैत रहै ने, वही लाट में इहो चलि गेलै। तोरा कहने रहियो ने रे बा, तू जानै छी कुछो तऽ दए के पेट गंजी खोलि के डाँड़ में बान्हि लेली। अरे कोन जाइत छी तू रे ट्रैक्टर ड्राइवर रे? हे तेरी में तू हाथ में आके जो अपन जान के तोरा कहै छौ, तू 500 चाहे 1000 टका के व्यवस्था कर, नहीं तऽ जेसीबी छौ। कतऽ देलू? 15 लाख टका फसले छै, हजार 500 कतऽ तक न पुरबै। तो मालिक सुन ने, कहै छौ जेसीबी छौ तोरा भांज में, फोन करी ना। एगो बाप, हम के देतै? 2000 रुपैआ घंटा जेसीबी के। हमरा ट्रैक्टर देखऽ। हे तेरी में 2000 आ 1000। हमरा ट्रैक्टर लाबऽ दे गो। आबै छी, या या या। अबै छियौ गो बाप। या तऽ देखलियै कोना चुनिया शब्द बजा सकल के आबै छी, फर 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 फर। आबै छै ने, आबै हमरा तऽ से बात रहो। करतै ने। तब ने बात करतै। ट्रैक्टर फसल छै हमर। ड्राइवर ना तर। कनी अतेक अतेक ट्रैक्टर चलै छै से आइ के नहि देखा हमरा सबके। टाइम नहि लॉस देखा कोई। टाइम लॉस कर देलियै। तारा ने से हमर तारा। बाप एगो हमर ट्रैक्टर के। अहीं के छियै? ए बुढ़वा, ए बुढ़वा, ई ट्रैक्टर ककर भेलै? हमरे जगह। ई काम करे लए पठाला कि ड्राइवर के एकटा दारू पी के लसका देलकै ने, एहन जगह में लसके वाला रहै गाड़ी। ओकर तऽ कोनो गाड़ी फसल छै। हैं? सब काम ये रुकि गेल छै। रुकि गेलै काम हमर। एकटा ट्रैक्टर के कारण छै से अतेक ट्रैक्टर रुकल छै। गाड़ी में ही भारी सामान भिरा देली। हमर करेली की भेलै गो? ट्रेली ओहिमे खोलि के लगाना छै दूसरा मे। एगो बात जनम, ऋण कर्जा लए के ट्रैक्टर नहीं। उठेने छियौ गो। ड्राइवर कतऽ के छियै से कह तऽ। ड्राइवर वाला के तऽ जी घैच लेबै हम। एगो राम केला हीरो ड्राइवर गो। राम खेलना छलै यहाँ। एगो एगो सब ई तऽ बहुत आब ओतऽ देखने रहियै निघेर टगहर पर जाके लसका देने रहै। एगो कहै छै। बाबा, एखन लसका वाला छै गाड़ी? ई लसका देलकै 10 टा गाड़ी के जे बंद केने छै। एगो कहै छै कि हम एहि सामने तोरा हाथमे हम के ड्राइवर। जबरदस्त छै। राम खेलना अहींके नाम छियै? ऊपर है तो एगो बाप, एगो बड़, एगो मुर्गा के तो बढ़ के उठाना छियै गो, लदी नाल दका के बस। हमरे लग दाल जमा केले छी के? एगो राम खेलना। ओकरा जान के खेला के लिया। एगो नहीं चलो चला तो के लाइसेंस। 500 टका काटि लिया हमरे महीना में से पैसा के। हमरे महीना वाला पैसा काटि लिया 500, जेसीबी लागा। एगो बात, तू दे 10 दिन में काम के लिए कत 8 लीटर तेल खेल के तखनी से एक्सलेटर दैत दैत गियर लगभग फर्स्ट गियर सेकेंड गियर सब थाकि गेल छियै, काम नहि करै छै। अब कोन अरे, मुँह बैठल जाइ छै। काम तेल जग उठाला जग। सब उठा के थाकि गेल छियै। अखनी लाबे तो सर ड्राइवर का भरि मरल। एक टाइम मगर उठा देतै। टुटा गेल ट्रैक्टर के पुट टूट सब दै से के ले गो। कते गाड़ी बर्दाल छै हमर। कोन कहै छौ? कथी लए कानै छै? अपना जान के नहि भेल छै ई बात। की करबह? हम मंगा दै छियै जेसीबी। एगो जेसीबी के तऽ पैसा मंगेबी, काटि लेबह, टका तुरते पैसा नहि देबह। मांगे छै तऽ 20,000। दए पैसा दिअ, हम देबै। माटि काटबै, दए देबै ओकर पैसा। पैसा हम बुझा दै छियै। एगो बाप जेसीबी एगो वाला नहि के। लुरि तऽ कथी लए चलि हे, गेली दस लुरि के बात नहि कर। 12 चक्का चलबै छियै या ई 6 चक्का नहि समरतै हमरा? एगो 12 चक्का हलुक होइ छै? रोड पर सबटा चक्का लगल रहै छै गो। ई चमेटा छै गो, दूटा चारिटा इंजिन। ए बाप रे, तों ये छी ना, छोड़ देने चलब हम ये। मालिक से नहि बात करतै। मुल्का के हमरा ए लग बड़वा, मालिक छै। मालिक से नहि बात करतै। एगो नहि बुझलियै गो। अहिने आदमी के ड्राइवर राखतै। फुल फिट ड्राइवर। तू ये ओते पॉलिश दै छै, हम नहि बुझै छियै। कतेक ट्रैक्टर रुकल छै? दुनिया संसार में कतेक सबटा ट्रैक्टर ट्रैक्टर रुकल बढ़ जेतै, एकर ट्रैक्टर कहियो हम बैठा दै छी। छै? एकटा कारण अखनी ई जे कतेक ट्रैक्टर रुकल छै? कदमे मने बैठल रह, उधर चिकनिया माटि में गेलै, धस गेलै तऽ बैठ गेलै। गेल। बाप जलम नहि चले न रही तऽ दस रे भेटल रहो रे टकैलो रे। ए, तऽ हमरा पास में लाइसेंस छै कि नहि छै? एगो तोरा एगो ऊपर कए लेतौ गो। नहि, हम आइ फोन करै छियै, जेसीबी मंगा दे जे पैसा काटि लेबै। हाथ उड़ि गेल छौ गो। सुनो, अकर पैसा काटिया, हम अहाँके पैसा काटबै। पकड़ नहि गई। पैसा नहि रहलो गो। पैसा नहि मिलता। आ तो तोरा लाडो तोरा ससुरा चलि हम फोन गेलो। करै छियै जेसीबी वाला। ना, हम उखाड़ दे। एगो बाबा नहि चढ़ दो तो दू हटा रे ऊपर चढ़। ना ना, देखा ना दे। एगो भरि मरद ढुकि गेलै टायर गो। एक दुई की यार your धरवा ना दे। एगो एगो 15 लाख में बुझले जे बाबू घर जो। गोर लगे छो हे, एहन मालिक नहि चाही। अपने कीन लेबै ट्रैक्टर। एगो जो एगो किन लिया गो लो जे ट्रैक्टर आबि कऽ केना गेलो। ए, आ रुका रुका, आइ जेसीबी से पहिले ड्राइवर आनलियै का? एगो एगो पैसा देबो गो, दारू पियै लए देबो। हाँ, साँझ निकल जेतै, निकल जेतै। लेकिन ओहि ड्राइवर के हम फलाना छै ओकरा, ओकर सब तलब काटि कऽ फंसबै। चले, गाड़ी निकले छै, देखो गाड़ी कहिया निकले छै, सब पूरा पूरा छै। गाड़ी निकले छै।